नमस्कार। चुनाव विशेष में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। प्रतिनिधि सभा के चुनाव होबय जा रहल अछि। ओहिके लऽ कऽ अखन आब किछु दिन मात्र बाकी रहि चुकल अछि। हरेक क्षेत्र के जनता के अपेक्षा भऽ चुकल छनि जे अपना जनप्रतिनिधि के बात सुनी, हुनकर एजेंडा की छनि। अखन एकदम कही ओना तऽ घर जा जा कऽ उम्मीदवार सब वोट मांगि रहल छथिन, अपन एजेंडा कहि रहल छथिन। तऽ हमरा सबके आइ बातचीत करऽ के क्रम में छनि राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के उम्मीदवार धनुषा क्षेत्र नंबर 2 सौ राम विनोद यादव जी। हुनका कार्यक्रम में स्वागत करबन, तब विशेष बातचीत करबन। अपने के स्वागत छै विनोद जी। धन्यवाद। अखन जनता समक्ष जा रहल छी, घर घर जाकऽ अखन मत मांगि रहल छी, केहन प्रतिक्रिया मतलब आबि रहल छै जनता सबके? जनता के प्रतिक्रिया अपने के छै कि परिवर्तन के पक्ष में। जनता परिवर्तन चाहि रहल। केहन परिवर्तन चाहि रहल छै जनता? जे अपने के जेना काठमांडू के जे अपने के पूर्व मेयर बालेन शाह जेहन काम कऽ के देखेलकै, ओहन परिवर्तन चाहि रहल छै जनता। ओहन नेता आबै, एना कऽ के काज होइ, से चाहि रहल। जेनाकि देखल जाय तऽ विशेष कहबै ओना तऽ काज के जे सेरो फेरो में तऽ 3-4 टा चीज अखन वास्तव में जे बालिन द्वारा भेल छै ओहिठाम, जेना ट्रैफिक के भऽ चुकलै, फुटपाथ के छलै, 2-3 टा चीज एहन काज छै जो बहुत नीक वास्तव में केलखिन। तऽ ओहन काज मतलब होबऽ के चाही ई आब समग्र देश में। मतलब एकटा वो मॉडल देलकै, मतलब वही क्षेत्र में नहीं, अब हुनकर एकटा पालिका के जे अधिकार क्षेत्र के भीतर पड़ल से काज सब वो एहि हिसाब से केलकै। यदि कोनो महत्वपूर्ण यदि जगह पर जेतै तऽ फेर ओहि जगह के जिम्मेवारी अनुसार से ओहने डिलीवरी करतै, तेहन परिवर्तन चाहि रहल छै जनता। जनता के परिवर्तन के एकटा नारा लागल छै, अखन पूर्ण रूप से चाहि रहल छै, ई परिवर्तने के चुनाव कहित ओना भऽ रहल छै। तऽ अहाँ की उम्मीदवारी किया? परिवर्तन के पक्ष में। परिवर्तन के पक्ष में। की परिवर्तन कर लेबै अहाँ? परिवर्तन अतेक दिन तक परिवर्तन नहीं हो सकल के, एतेक नेता पैघ पैघ नहीं हो सकल के, अपने कतेक विश्वस्त छी कि हम परिवर्तन कर देबै? मतलब पूरा विश्वास छी कि परिवर्तन करे टा पड़तै और होबे टा पड़तै। की समय परिवर्तन चाहि रहल छी? हम जेना अहाँके चाहि रहल छी कि अहाँके शिक्षा में परिवर्तन हो, शिक्षा के एकटा राष्ट्रीय नीति भी बने। दोसर यदि राष्ट्रीय नीति जा धरि नहीं बने है ता धरि एही कानून के तहत रहि कऽ भी जे कमती में बच्चा सबके स्कूल से कनेक्शन होय और स्कूल में ओकरा बढ़िया शिक्षा मिले, तेहन एकटा वातावरण निर्माण होते जे जनता महसूस करते कि नहीं जे वास्तव में परिवर्तन भेलै। हाँ, केना अहाँ विश्वास दिएबै जे कियाकि विगत में एहन कोन काम अपने केने छियै, की आधार छै कि जनता जे छै से 2 नंबर क्षेत्र के अहाँके चुनतै? अब एना छै ने, विगत में काम केहन केने छै ताहिसँ भी बेसी की छै कि हम तऽ कहियो अपने फर्स्ट बेर हम चुनाव लड़ल छी, एहिसँ पहिले हम कोनो एहन जगह में नहि गेल छी अथवा जनप्रतिनिधि नहि भेल छी जे हमरा करऽ के मौका मिलल और हम नहि केली, है ना। एहि बेर यदि हम निर्वाचित होइ छी तऽ निश्चित रूप से जनता के एकटा महसूस होते कि नहीं जे परिवर्तन भेलै क्षेत्र में। ऐसा पहिने अपने नेकपा एमाले में छलियै आबद्ध? जी नहीं। नेकपा एमाले में अपने आबद्ध छलियै शायद? जी नहीं। नहीं छलियै, डायरेक्ट एहि बेर में अपने राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में डायरेक्ट प्रवेश अपने कर देलियै। डायरेक्ट। अखन जेना एकटा अपने के पार्टी में देखल जाय तऽ एकटा एकदम अखन सामाजिक सञ्जाल में एकटा लहर छै, चलि रहल छै, एकटा परिवर्तन के नारा अहाँ सब लगा रहल छी, विभिन्न ठाम एकटा चर्चा अखन अहाँ सबके चलि रहल है। तऽ की सामाजिक सञ्जाले के भर पर अपने उम्मीदवारी देलियै कि की सोच के उम्मीदवारी देलियै? नहीं, एहन नहीं छै, सामाजिक सञ्जाल के भर पर उम्मीदवारी मात्र दऽ कऽ नहि होतै, है ना? अहाँके की छै कि जनता के पीड़ा बुझि कऽ, जनता के पीड़ा के केना कऽ संबोधन होतै, तऽ सबके एकटा समझ के ही उम्मीदवारी देल गेलै। सिर्फ सामाजिक सञ्जाल के भर पर उम्मीदवारी देला से मात्र नहि होतै। कि जनता के पीड़ा बुझबाक लेल चुनाव लड़ी पड़तै से आवश्यक जरूरी बुझाइए? एना है कि चुनाव लड़े पड़तै से जरूरी बुझाइ है अपने के। जँ कि जैन से अपने के कर सके जे चेयर पर यदि करऽ वाला आदमी नहि जते ताले संभव नहीं। विगत में एहन कोनो काज अपने केने छी जनता के लेल नीक की योगदान? अब एहन अहाँके जे काज सब हम करै छी सामाजिक काम सब, लेकिन की कि हम ई जे अपने के झाड़ू लगा के फोटो खिंचाबऽ के जे हम तेहन ट्रेन के सब तो ओहिना कहै छै, अब कहैत होते है ना, अपन विषय है कहैत होते, हम उनका सब पर कोनो कमेंट नहीं करऽ चाहै छियै, लेकिन आवश्यकता पड़तै तऽ हम एहन प्रमाण सब है जे हम सार्वजनिक करबै। की एजेंडा छै अहाँके? हमर एजेंडा छै कि अहाँके जे सबसँ पहिला तऽ की छै कि शिक्षा मे जे एकटा शिक्षा एहन अपने के जे कि जे केहन भऽ गेल छै, यदि जे आदमी के घर में बुझा वाला आदमी न है, ओकरा यदि आर्थिक रूप से संपन्न है तो ओकरा अहाँके शिक्षा में पहुँच नहीं है। चूँकि ओकर घर परिवार यदि जाइ छै स्कूल में एडमिशन करबऽ के लागी तो यो ओकरा कोनो न कोनो माध्यम चाही, एहन से अवस्था सृजना करै। ताहि चलते हमर एकटा विश्वास है यदि काल्हि खुमा हम निर्वाचित होबै तऽ एहन एहन समस्या सब तत्काले समाधान होतै, से हम भरोसा करै छी। विश्वास नहि करतै जनता ने अहाँके जे अखन पार्टी के एकटा देखल जाय पछा के जे बैकग्राउंड तऽ अपने के सभापति पर बहुत रंग के एहन जे छै से ब्लेम लागल छै, ठीक छै, परिवर्तन के नारा खोजि रहल छी, पुरान चेहरा नहि चाहि रहल छी, नया चेहरा देखऽ के प्रयास कऽ रहल छी। अखने अहाँ सबके जे पार्टी में किछुए दिन में जे अखन ई भंडाफोड़ भऽ रहल छै, पार्टी से अहाँ सबके जे छै से संस्थापक जे सभापति सब अखन पार्टी छोड़ि छोड़ि कऽ जा रहल छै, सदस्य सब अखन सब पार्टी छोड़ि छोड़ि कऽ जा रहल छै, विभिन्न प्रकार के हुनका सबके ब्लेम छै, एहिमे आर्थिक चलखेल के जे छै से ब्लेम लगा रहल छै, विशेष कऽ कऽ मनीष झा पर ई ब्लेम आबि रहल छै जे धनसर क्षेत्र नंबर 3 के उम्मीदवार छनि। एकटा इहो ब्लेम छै जे जिनका मतलब पैसा रहै छै ओही आदमी के एहिमे टिकट मिल गेलै, कते सत्यता छै की छै? बिल्कुल एहिठाम एकटा की छै कि अपने के सोशल मीडिया में हमरो एकटा चर्चा हुए ताहिके लागि एकटा हमरा सबके किछु अभ्यास भऽ गेल छै कि बिना प्रमाणे के कोनो आरोप लगा देबै, प्रमाण होबऽ पड़लै ने, बिना प्रमाण के जो आरोप लगबै छी केकरो पर तऽ राज्य द्वारा दंड के व्यवस्था होइ, ई सब हत्या कम भऽ जेतै। अहाँके कोनो प्रमाण नहीं आरोप लगा देलियै, केना आरोप लगा भऽ सके हुनका सबके जे जेना अहाँके ममता शर्मा अखन होइ चाहे अन्य आदमी सब अखन जे पार्टी सब अखन छोड़ि कऽ गेलै तऽ स्वाभाविक छै ने, ओ सब संस्थापक हुनका सबके योगदान हेतै, अखन भऽ सके ओना विश्वास आदमी कऽ सके, आर्थिक कारोबार भेल हेतै, केओ पैसा देने हेतै तऽ हुनका अखन टिकट देल गेल छै, ई तऽ भऽ सके ने, विश्वास तऽ कऽ सकै छै आदमी, कियाक तऽ अहाँ से विशेष योगदान तऽ हुनका सबके छै ने। एहिमे कोनो सत्यता नहि छै, किसी पार्टी में योगदान होनाइ एकटा विषय है, लेकिन निर्वाचन में जेनाइ और निर्वाचन के माध्यम से जनप्रतिनिधि भऽ कऽ जनतामुखी काम करने वो हरेक के क्षमता के मतलब वो हरेक के हरेक काम होइ छै ने। अब कोनो आदमी अहाँके इंग्लिश विषय लऽ कऽ पढ़ै छै, इंग्लिश में मास्टर डिग्री रहै छै नहि, तऽ कोनो आदमी अहाँके की छै कि जे मैथ में मास्टर डिग्री रहै छै, कोनो आदमी IT पर, सबके सेक्टर होइ छै, कोनो आदमी के क्षमता होइ छै जे ओ अहाँके बढ़िया बाजि सकैए, कोनो आदमी के क्षमता होइ छै बढ़िया लिख सकैए, कोनो आदमी के क्षमता होइ छै कि बहुत मेहनत कऽ सकैए, या कोनो आदमी के ई क्षमता छै कि ओ जनता के हिसाब से काम कऽ सकैए। तऽ पार्टी एकटा एहन जे किनको भी उम्मीदवारी देने है तऽ योग्य ही व्यक्ति के देने है, कोनो दू राय नहि छै। अखन विशेष कऽ एकटा सामाजिक सञ्जालमे एकटा वॉइस जे छै से अखन पूर्ण रूपसँ अखन देख रहल छी वायरल भेल छै, और एकटा सामाजिक सञ्जालमे अखन देखऽके प्रयास करबै तऽ ओहिमे जे एहिसँ पहिने जे छलखिन दिनेश साहू, हुनकर एकटा जे आरोप छनि जे ओ टिकट हुनका भेटऽवला छलै, या तऽ कि मनीष जी हुनका लास्ट लास्ट तक आश्वासन देने छलै, लेकिन ओ टिकट जे छै से अहाँ ओहिसँ विशेष रुपैआ मतलब दऽ कऽ ओ टिकट लेने छी, तेहन आरोप छै, एहिमे की कहऽ चाहबै अहाँ, केना खंडन करबै? अब देखियौ एहिसँ पहिले तऽ बाजि देने छलियै ई बात है ने, फेर पुनः दोबारा अपने पूछल गेलै जे ई छै अखन जे कि उहे जे कि जे सामाजिक सञ्जाल में जे भी बाजऽ के जे भी लिखऽ के छूट छै है ना, जबकि अपने के जे कि बिना प्रमाण बाजऽ वाला के लिखऽ वाला के कार्रवाई होबऽ के चाही, तेहन एकटा कोनो मापदंड नहि छै जेना हमरा बुझाइए ठोस कानून। अगर सत्य हेतै तब तो बाजऽ हेतै ने, एना है कि सत्यता तऽ हेतै, एना है ना, सत्यता होबऽ के तऽ कतौ एहिमे जगह नहि छै ने। अब एकटा की छै कि आदमी के चर्चा में आबऽ के लागी जे आदमी विभिन्न किसिम के जे अपन अथी सब हथकंडा सब अपनाबै छै, एहि विषय में कोनो सत्यता नहि छै। जेना देखल जाय तऽ ओना मतलब नेपाली कांग्रेस, नेकपा एमाले, विभिन्न जे पार्टी सब जे छै से ई सब अहाँके पुरान एकटा दल रहि चुकल छै। अहाँके ओतेक संगठन अखन कही अथवा अहाँके व्यक्तिगत ओहन एकटा जे अखन समाजमे प्रकारके अखन छवि ओहि प्रकारके नहि बनल छै, तऽ जनता अहाँके वोट देत से केना विश्वास कऽ रहल छी? बिल्कुल विश्वास करबै कि जनता परिवर्तन के पक्ष में मतदान करे के लागी तैयार छै। घंटी छाप के उम्मीदवार अपने के तऽ जनता अहूँ के वोट कहे देबै, अन्य के सेहो वोट कहि रहल छी देबै, तऽ केना विश्वास करबै? से तऽ 21 गते के बाद अपने जब बक्सा खोलते तै से पता चलि जायत। पूर्ण रूप से अपने विश्वस्त छी जे हमरा वोट देबे टा करतै? नहीं, हमरा वोट देते नहीं, अहाँके परिवर्तन के पक्ष में मतदान करते और उ घंटी छाप में करते, ते बात में किनको दुविधा में रह के किनको जरूरत नहीं। तऽ परिवर्तन जेना कहलियै ने जे परिवर्तन तऽ अहाँके की होइ छै जे साँस के भोर के जे भूलल अगर साँस में घर अबै छै तऽ ओ भूलल ओकरा नहि कहल जाइ छै, नहि? अखन ओहि प्रकार से अखन ओ दृष्टिकोण से देखैत हेबै नेकपा एमाले होयत वा नेपाली कांग्रेस होयत, जनता समाजवादी पार्टी आ अन्य अन्य दल सब, तऽ अहाँ सबके एहन जे पार्टी भीतर के जे अखन के जे ई आलोचना भऽ रहल छै, जे तरीका से अहाँ सबके 3 साल लगभग लगभग ई पार्टी के विशेष अहाँके मतलब छै, तऽ ई परिवर्तन अहाँके पार्टी में एहन नहि छै जे आदमी भ्रष्टाचारी नहि केने, जखन भ्रष्टाचारिये के बात सब भऽ रहल ये, हँ, तऽ ओ केना कऽ कऽ मतलब परिवर्तन करतै? नहि, एना छै कि अपने के कहब एकटा विषय है, ने? लेकिन कोनो भ्रष्टाचारी के पार्टी संरक्षण केलकै अन्य दल नहीं, तेकर एकटा कोनो प्रमाण नहीं छै, है ना? बिना प्रमाण के विषय में बेसी ओहि बात के लॉजिकली डिस्कस करी वो हमरा ओतेक उपयुक्त नहीं लागि रहल है, है ना? कोनो भी विषय पर यदि किनको आरोप छै तो ओकर प्रमाण अबै, फेर ओहि पर बहस होय, ओ तार्किक निष्कर्ष पर जेतै। आ बिना प्रमाणे के कोई आदमी किछु बजै छै आ ताहिके पछाड़ी जे कि जे फेर औरो गोरा बहस में ओहि बात पर समय अपन फिजूल खर्च करै छै, एहि दुआरे हम एहि विषय में समय खर्च करऽ के अवस्था में नहि छी। अखन जे अपने सबके कही जे भावी प्रधानमंत्री के जे उम्मीदवार मतलब देने छथिन आ कही जे भावी प्रधानमंत्री होबऽवला, अखन अहाँ सबके विश्वास अछि, ओना कही तऽ पूरे मधेशे के अखन पूरे देशे के अखन ई चीज छै, बालेन के और बालेन के बीच में और जे कहल जाइ छै अहाँके जे सभापति जे छथि रवि लामिछाने हुनका बीच में किछु मुठभेद छै, मनमुटाव चलि रहल छै, की छै ई बात? एहिना ई राजनीतिक पंडित सबके आकलन छै जे अपने के जनतामुखी राजनीति तऽ नहि कऽ सकैया, तऽ एहिना बाजि बाजि के अपन राजनीति के जे हेराफेरी केलक, एहन लोक सबके टिप्पणी छै, तेहन कोनो बात नहि छै। अहाँ सब अखन जेना आचार संहिता के जे उल्लंघन के बात करी, अखन पूर्ण रूप से अहाँ सब हरेक चौक चौराहा पर हरेक ठाम में देख रहल छी जे ओहि चीज के अहाँ सब पालना नहि कऽ रहल छी। नहि, अब एना केकरा लगे है कि पालना नहीं करे है, ने? अब अपने के एकटा बात के की कहे कि जे निर्वाचन जे प्रणाली है कति न कति ओहि में अपने के संशोधन के आवश्यकता है, है ना? अभी पहले ही के निर्वाचन प्रणाली के माध्यम से ही निर्वाचन भऽ रहल है। हमरा लगे यदि राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के यदि 2/3 के सरकार बनते तो निश्चित रूप से निर्वाचन प्रणाली में भी कुछ संशोधन होबऽ के चाही, है ना? जे अपने के जेना कहै छै आचार संहिता उल्लंघन, है ना, ओ पहले ही के एकरे सब द्वारा करा के देल अभ्यास है, है ने? बाध्यता की भऽ रहल छै कि जे उल्लंघन कभी राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी जे करते दोसर दल से करबे, अहाँ सब तो परिवर्तन के बात कर रहल छी, तऽ परिवर्तन के अनुसार से जाय पड़लै ने। हम कहलियै कि अपने कहि रहल छी आचार संहिता परिवर्तन के, जखन अहाँ सब कहै छी नारा, अहाँ सबके अखने कहै छै परिवर्तन के नारा, हमरा सबके जनता परिवर्तन चाहि रहल छै, तऽ अन्य पार्टी के अगर आचार संहिता के उल्लंघन कर रहल छै तऽ अहूँ सब उल्लंघन करबै तऽ ओ जरूरी नहि छै ने। नहि तऽ से करबे नहि केलियै, भऽ रहल छै ने। काल्हि अहाँ सबके जेना सभापति आयल छलै तऽ अहाँके खुलेआमे रूप से अहाँके मतलब ओ देखऽ मे एलै। नहि, हमरा नहि लगे तेहन, हमरा चूँकि हम कोनो सामाजिक नहि अपना नहि लगै छै, नहि अपना नहि लागै छै, बेसी हम सामाजिक संजाल अपने के नहि देख पा रहल छी, चूँकि हम अपन मेहनत में हम लागल छी, हम जनता के बीच में ज्यादा से ज्यादा समय दऽ रहल छी, है ना? हम लेट नाइट अबै छी अपने के राति के और सुबह हम फेर निकलि जाइ छी, ताहि खातिर हम देखबो नहि पेलियै जे हम एहि पर कोनो अथी करब, लेकिन हम उम्मीद करै छी कि जे राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी अपने के कोनो आचार संहिता उल्लंघन नहि करतै। विनोद जी, अखन जेना एकटा चीज इहो आबि रहल छै कि जे अपने पर जे एकटा ई आरोपे कही जे मतलब बहुतेक ज्यादा मतलब पैसा खर्च कऽ रहल छै, तेहन प्रकार के प्रतिक्रिया सब आबि रहल छै, कि बात कते सत्य छै, कतेक करोड़ रुपया खर्चा कऽ रहल छी, कहि दिन में कतेक लाख खर्चा करै छियै? अभी कहली तऽ ई आरोप के करे, ई आरोप है के कर, ई आरोप हमरा पर लगेल के नहि, जे लोग सब एहन अभ्यास करके होते पहले चुनाव लड़ने ओकरा सबके ओहन चश्मा सेट होते नहीं, लेकिन हमरा हिसाब से निर्वाचन में अपने के जे कि जे कोई भी यदि उम्मीदवारी कहे थे कि जे कि जे हम पैसा खर्च करै छी फलां करै छी, तऽ हम पहले बेर उम्मीदवार छी, हमरा तेहन अनुभूति नहीं हुई हवे कि निर्वाचन में पैसा खर्च के जरूरी छै। आब साधारण जे खर्च छै से होबे कटा करै छै। लेकिन कोई यदि ई विषय के लऽ कऽ प्रोपगंडा बनबेतै ओहि बात मे हमरा नहि लगैए सत्यता, हमरा लगैए ओहिमे लोक सब झूठ बजै छै। अहाँ किनका लऽ रहल छी अपन प्रतिद्वंदी के रूप में? नहि, एहिमे प्रतिद्वंदी के निर्वाचन नहि छै अपने। ई तऽ ई परिवर्तन मात्रे के परिवर्तन के परिवर्तन छै, तऽ ई मतलब परिवर्तन मात्रे खाली जे छै राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी में छै, और अन्य पार्टी में नहि छै। अन्य पार्टी के तऽ मतलबे नहि भेलै ने, एजेंडा विहीन लोक सबके मतलब ओहि विषय ओ एजेंडा विहीन तऽ अहाँ सबके अबै छै, कहै छै जे बिना भीजने के मतलब की कहै छै जे ओ सब जनता समक्ष जाकऽ वोट मांगि रहल छै, ओ तऽ ब्लेम अहाँ सब पर आबि रहल छै। नहि, से तऽ अहाँ देख लेबै ने जे कि फागुन 21 के बाद परिणाम ओहि बात के अहाँके जे दू फाँक में छुटिया देतै, ताहिके बाद प्रमाणित भऽ जेतै। मतलब अपने प्रतिद्वंद में किनको नहि लऽ रहल छै? प्रतिद्वंदी के निर्वाचन नहि छै, तऽ लिअ आ नहि लिअ के विषय नहि छै। अपने देश भरि में अपने के बात रिजल्ट के देखबै में प्रतिद्वंदी के कोनो बाते नहि छै। कहि रहल छै कि परिवर्तन के निर्वाचन छै, तऽ जे परिवर्तन के लागि आयल है हुनका जनता विश्वास करते, एहिमे प्रतिद्वंदी के कोनो विषय नहि। कते मधेश प्रदेश में अहाँ सब कते सीट जीत रहल छी, कते विश्वास छी, कते सीट लेब? 32 के 32। 32 के 32 सीट लेब। अगर 32 के 32 सीट नहि अहाँ सब लाबऽ सकली, बहुमत नहि लाबऽ सकली, तऽ फेर से अहाँ सब फेर एहि प्रकार जेना कहल जा रहल छै पहिलका सरकार जे तरीका से बनल छलै ओहि में फेर सब गोटा हम सब पॉजिटिव सोची ने, एबे टा करब, एबे टा करब, पूर्ण रूप से विश्वास। जेना कही तऽ सबसँ बड़का समस्या की देखलियै अखन अहाँ अपना क्षेत्र में? एते दिन तऽ घुमलियै, जनता समक्ष जाइ छी, की सबसँ बड़का समस्या अहाँके क्षेत्र में देखल गेलैए? समस्या तऽ अहाँके बहुत सारा देखल गेलै, लेकिन कॉमन समस्या सब अपने के देखलियै कि जे एहिसँ पहिने के जनप्रतिनिधि सब अपने के जे कि जे विकास के लिए एकटा माला जे जीत रहल छै। विकास भेल छै कि नहि भेल छै, ई चीज अपने मानै छै कि नहि मानै छै? पहिने के जे ई देखल जाय नेपाले के समग्र भाग में जे कतौ एहन छलै जे रास्ता नहि छै, अखनो बहुत ठाम एहन छै कि बाटो घाटो नहि छै, हॉस्पिटल नहि छै, ओहिसँ पहिने से विकास भेल छै कि नहि भेल छै? नहि, कुछ मात्रा में विकास भेल छै, बाकी ओहि विकास के नाम पर अपने के जे किसिम से भ्रष्टाचार सब जे भेल छै ने, ओ भेलो विकास के अपने के सत्यानाश कर देने छै। एकटा अपने के बात बताई है ना, एकटा कमला पुल के बारे में सब राजनीतिक दल कहे थे हम बनेली तऽ हम बनेली, तऽ हम लेली तऽ हम कैली, नहीं अब ओ सब पहले अपना में फेर छाले ने कि जे के बनेलके के केलके, नहीं। एकटा ई की छै कि एहन जे अभ्यास छै राजनीतिक में तकर अंत होबऽ के चाही। तऽ की समस्या सबसे बेसी समस्या की देखलियै? शिक्षा में, स्वास्थ्य में, किसान में हम बहुत बड़ा समस्या देखली। ई शिक्षा में अपने के एते हद तक के समस्या देखली कि शायद अपनहु सब जब कोनो किस्म के विजिट में, तऽ खास कर अपने के पूर्वी भेल जे अपने के स्कूल के टाइम में भी अपने जब गाँव में निकलबे तऽ अपने के बच्चा सबके जे हुजूम देखबै अपने के बेसी संख्या में, है ना। ई एकटा हमरा बहुत चिंताजनक अवस्था छै अपने के शिक्षा के, है ना। दोसर अपने के कमला नदी नजीके में है, लेकिन जब बाढ़ि अबै छै, कमला में पानी अबै छै तऽ अहाँके दहार भए जाइ छै, आ जब ओ समय चलि जाइ छै तऽ अहाँके सूखा पड़ि जाइ है, नहि। तऽ एकटा ई सिंचाई के भी समस्या हम देखलियै है ना। और अपने के स्वास्थ्य सब में तऽ जेहने शिक्षा के अवस्था है अपने के एकदम जर्जर, तेहने स्वास्थ्य के अवस्था। कतौ नाम के लागि यदि हॉस्पिटलो है तऽ पूर्ण रूप में व्यवस्थित न है अपने के, न अहाँके डॉक्टर भेटत न अहाँके दवाई भेटल। कहियो मालूम होत कि जे कार्यालय सहयोगी है वो अपने के जे कि जे मतलब इंजेक्शन दऽ दै है केकरो, ताहि खातिर की छै कि मूलभूत ई समस्या सब जे हम फील केलियै कि एहिठिया मेजर समस्या अपने के हम शिक्षा के देखलियै, एहिमे शिक्षा में काम होनाइ बहुत जरूरी छै। सिंचाई सब हेबे करे, स्वास्थ्य है अपने के समस्या सब में देखल गेल छै। देखल गेल छै कि तेसर एकटा समस्या देखबै तऽ अहाँके बहुत आश्चर्य लागत जे हमरा ई अखिनता चुनावी दरमियान में देखलियै। आब अन्य क्षेत्र में तऽ हम नहि गेलियै जे हमरा, लेकिन एहि क्षेत्र में हम देखलियै कि अपने के एतेक धूला उड़ै छै कि शायद अहूँ सब जायब तऽ ओ धूला के जे अवगत करबै कि जे कतेक जे कि जे धूला उड़ि रहल छै, है ना। ताहि खातिर नहि कहली कि जे ई सम्पूर्ण ई समस्या सब जे देखा पड़लै है। तऽ ई समस्या सब में जे पहिने से किछु बेटर हेतै भेल, नीक हेतै भेल, जे जनता अहाँके एखन वोट में कहि रहलै देब, किछु तऽ जनता हेतै ओहिठाम से हुनको सबके वोट देबऽ के लेल तैयार हेतै। सब जनता तऽ अहींके वोट नहि देत। आखिर काज तऽ ओहो सब केने छै, किछु ने किछु तऽ काज केने छै। अब देखियौ, अब की काज केले होती ताहिके जवाब तऽ जनते देतै हुनका सबके। अब है ने, अब एहि विषयमे तऽ हम अहाँके कथी कहू कि केहन केहन काज केले है। जे देखै छी ने कमला पुल के लाबऽ के विषयमे, करऽ के विषयमे सब कहै थे कि हम लेली कैली, लेकिन कमला पुल जे धसि गेलै और टूटि गेलै ताहिके जिम्मेवारी कोइ लेबऽ के लागी तैयार नहि है कि भाई जे हमरा से गलती भेल जे हम ई काम कैली, लेकिन एहिमे हमर कोनो मैकेनिज्म के कारण कारण या एकर इंजीनियरिंग ठीक नहि भेलै, डिजाइन ठीक नहि भेलै, या ठेकेदार के बदमाशी भेलै, कोई गोरे के देखलिए अपने जिम्मेवारी ले नहि देखलिए, नहि ई सब एहने विकास केले। की अपने कहऽ चाहि रहल छी कार्यक्रम के अंत में? अपने की कहब, की कहऽ चाहि रहल छी जनता? नहि, हम एकदम जनता से अपील कर रहल छी कि अपने सब परिवर्तन के पक्ष में ही मतदान करियौ। जे घंटी छाप में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के छाप है घंटी छाप, ओहिमे 2टा बैलेट भेटतै और दुनू बैलेट में जे अपने सब घंटी के मतदान कऽ कऽ और परिवर्तन करियौ। आ पार्टी के नारा भी अब की बार बालेन सरकार। हाँ, हिनका धन्यवाद देबऽ चाहबनि, किएक तऽ जे अखन बहुत हुनका सबके समय मायने रखै छै आ ओतेक व्यस्त के बावजूद भी अखन हमरा सबके कार्यक्रम में आबि कऽ अपन बात रखलखिन हँ जे अखन तक के चुनौती हुनका सबके की छनि, केना हुनका सबके अखन तक के अनुभव छनि। आब विषय अछि चुनाव के, ओहो समय बहुत नजदीक आबि रहल अछि, तऽ ओकर जे छै से जवाब देहिता तऽ जनता अहाँके हेतै, जनता के ओ हाथ में छनि। देखू की होइत अछि। तऽ अखन के लेल हमसब कार्यक्रमसँ विदा लेब। तऽ अपने सब टीम देखैत रही। नमस्कार।